महीना भऽ गेल हन हँसुआ आ खुरपी आ पिटेला आ से ने पाइ देलक हन। गा छोड़बै हम कहाँ रे जोड़बा। थथिया रे दैला दे। रे पाइ नहि देबही? कोदारि हँसुआ खुरपी पिटेले छै से। ओ, लोहार जी। हाँ हाँ, आप हैं ए? हम नहीं छी, चिन्है नहीं छी। नीचा उतर पहिले। बोलिए। वही से जे सुतलिए आपा में। बोलिए बोलिए, क्या कहते हैं? पैसा दैले। कथी ता? 300 रुपया छै ने। अरे तोथी तोथी का 300 रुपया हो गया, बताइए बताइए। कोदारि हाँ हंसुआ हाँ। खुरपी के तीनों के दो है, कुताई दो है, 300 रुपया हो हाँ गया। आ कोयला हमर जोड़ल छलै, एगो में 1.5 किलो, हाँ एगो में 1.25 किलो जोड़ल छलै। ओ अतना अतना जब कोयला दे दिया आप ता तो और की। अच्छा ठीक है ठीक है, आपको मैं 300 रुपया दूध दे दूंगा। तो ला जल्दी। क्या महीना 2 महीना हो गेल छै। देखिए मैं आली दूली आदमी नहीं हूँ, एक दिन में जो है हाँ। 500 रुपया कमा लेता हूँ, 500 रुपया। ए, बाप काल हुआ 500 रुपया कमा ले छी, 5 दिन में कोरिया जा 500। देखिए कमाई। अखनी हमको बौदे है, बौदे है गया है आटा लाने दिए। हाँ। बुझे आटा लेते आ जाएगा, पैसा लेके वही दया है, है ना? पैसा लो कम जब छोड़बो नहीं से कह दै छियो। ऐसा कुछ के लिए सब हाँ, तो पैसा दे देगा। ठीक छै ठीक छै। की बात के ओ आप आ दया। हां ई आयल छथिन लोहार। पैसा अरे। लायल छियै। लोहार भैया पैसा लायल छथिन। हाँ 300 रुपया बाकी है। हाँ 300 तो दाल अपना तुताया था ना। अहाँ तो बचबे नहीं करू। कोदारि खुरपी आ ई हंसुआ। हंसुआ, हाँ। चुप रहू, अहाँ नहीं कुछ बाजू। तो ते में खर्चा वो मैं तय दिया है, इसको दो है 300 रुपया दे दो, दे दो 300 रुपया। पर के दे ई कोई 300 रुपया देला। 300 रुपया तो अच्छा ही हो ना, आ 200 बच लेगा, 300 के हम सिंगार ल लेलिए, अब की करिए? हाँ 300 रुपया का हो दाना, 3 गो सामान कुताए थे हैं। अरे, तो 300 रुपया होते, लेकिन 300 रुपया रहते तब ना। देखिए लोहार जी, हाँ। आप कितना दो ढाल को इतना तेज कर दिए, इतना तेज कर दिए कि कदुआ के जो कमात रहे थे ना, तो कदुआ हाँ। के दंती कट गया। तो तेज पिजाएंगे तब ना नाम लेते हैं। हाँ। अच्छा यौ। तुमसे काट लेंगे उसमें से। पैसा तैसा कहाँ तो से तब दिया हम देंगे। 300 रुपया? हमारे पास 100 रुपया छै, 8 ले लिया है। 100 रुपया था। हाँ। अरे 500 रुपया दिया था नहीं आपको? 500 आय, के? बुझिए। 500 कभी हम देने छलिए, हाँ तो हमरा 500 कपार पर चढ़ रुपया जेतै। टमाटर ई तऽ लाया कुछो था। बुझै नहीं है ने। एक काम करै छी, अरे केहन बात करै छी अहाँ? 500 कहाँ, हमरा अहाँ 100 देलियै। 500 रुपया का टमाटर लाया था, थमान कितना चलाया तू, कितना हम चलाया? सामान लेबे नहि केलियै, हम गेल छलियै आटा लाबै ला मिल पर से, आटा पिसा लेने छलैया तऽ सरे वहाँ पैसा छिपते छै रखले हमरा पास। देखते है एक एक के देखियो, एक एगो पैसा छै ना, एक एगो पैसा। एते दो पैसा तऽ 100 ने भेलै। मालिक तो कहते जे 500 रुपया मैं तुम तो दे रहा हूँ। अहाँ के मालिक की कहलक? अहाँ की कहली मालिक के कि सब दिन हम एक हाथ के लेब? तऽ एक हाथ में कय गो अंगूर अबै छै? 1 2 3 4 5, तऽ 5 गो देतै ई पैसा। हाँ। तब होतै 500। अहाँ के 100 देला, 100, एके गो औंठा दे, औंठा खाली माथा देला, ठक लेला अहाँ के मालिक। छीते तहता है तुम, छीते तहता है। आय 5 गो देगा तब ना होता 500। 500 आ आय एके गो देला तऽ 100 ना भेल। इसका मतलब मालिक हमको ठक लिया। हाँ अहाँ अनपढ़ छी। हमरा दिया पैसा, अपन गप करैत रहब अपन। पत्ता को फरियाइत खोलेंगे रहब। नहीं, हम खोलेंगे नहीं, ई- हलिया लेंगे। ई लेथुन। हाँ। आ जे बात बाकी छै से हम हिनका बाद में दऽ देबनि जाथुन। बुझिए हम वो भूल- अखन हमरा दिया, बाद में करैत रहै छी। बाद में 100 रुपया बचलै, हिनका दऽ देबै बाद में, हम जाथुन ना। ठीक छै ठीक छै, हाँ, तो हम आबै छी तब हम आब। हम उनको खोलेंगे नहीं। से है मालिक को बताइए। छोड़ेंगे नहीं। अहाँ ईमानदारी से काज करै छी मालिक के पास, आ मालिक अहाँ के बुढ़वा समझ के ठकि लै है के। देखियौ ताइयो ने कहऽ के चाहिए। आय, तैथा हुआ वो हलामी। अहाँ की कहलियै सब दिना कि हम मालिक से एक हाथ लेबै, एक हाथ, तऽ एक हाथ में 5 गो अंगूर से 5 गो रुपया केना लेने छियै? 5 गो तो उसको ना बुझना था ये जब 5 गो पुला के देते आते, हमको एको गो दिया आ कहा थी जब 500 रुपया है। एहने तऽ सब दिन के अहाँ मूर्ख के मूर्खे रहि जायब, कहियो होशियार नहि बनब अहाँ, कहियो नहि, डुबा के रखि देब अहाँ तऽ। आब पेटो की पर करेंगे? पेटो पर डराम गिरा देब अहाँ हमरा। अब हम की करेंगे? अरे हमरा की कहै, जाके मालिक के कहियो। थोड़ी पता लेंगे दागे। जे करू अहाँ करू, हमरा की कहै छियै? कहाँ दया कहाँ दिया उसको डाली जिसको मैं पिता के लाया था। तू जा कर। हाँ वो लोग- वो थलबा को कंत कह देंगे हम, आज छोड़ेंगे नहीं। पड़ोस में लगल कोदारी। आय? पड़ोस में लगल कोदारी। बुझिए पर वो थी मानते हैं दया देखिए ता तू थो ना, तू थो दलूद होगा। हैं इथे नहीं, इथे नहीं होगा, बहुत है बहुत है। इथे ठीक इथे होता। थलबा मालिक थे इठी ते मैं दलदन तय दूंदा थून को बहा दूंदा। खाली धमकेब मारब न, नहीं तो खून के केस में जेल चल जेब। ठीते तता है, ठीते तता है, ठीते मैं धमकाऊंदा उसको। हाँ है ना? के के रुपया के एक सौ किया देला? तनी ए तीन हमला थीथा दूना उसको कैसे धमकाएंगे थे। हाँ? हाँ ततिया लोते। अरे मालिक हमरा 100 किया देली, 500 किया देलिए? बतिया हम थे थी यहाँ से। अहीं तो कहली सिखा देला जवाब, कहियो कि हमरा 500 देल करू, 100 नहीं। ठीक है। भर दिन खड़े थे 100 रुपया देते या। ठीक है अब ये मैं दाता हूँ। जा ना ता। मालिक तो थवल लेता हूँ। चल बटा कहीं तो चले। हमको थैक लिया। गदिया गदिया गेले हन, अब कतो जा ई झगड़ा करो लड़ाई करो कुछ करो हमारे मतलब है, लेकिन हम तो शौक सिंगार ले ली। हाँ आय ई सारा शौक सिंगार देखा था आय एहन रोज में कारी खिटखिट भए छी, ई सन ब्लॉक हम क्रीम लौली। हाँ मुंह पर लगावे त कारी नहीं होबे। मालिक बाहर निकलिए, बाहर निकलिए। क्या है? ए ए ढोरबा क्या थमा दिलिए है या? ई के क्या पास? थमा दिलिए है या? हाँ? ऐ, ऐ। हमको बोलता बुलबा थमा दिलिए है। कॉलर छोड़ बुलबा पहले। थमा दिया। कॉलर ऐ, छोड़। दादा उतार देंगे हम, दादा उतार देंगे। अच्छा कॉलर छोड़ला केकरा से बात करै छी तोरा पता केकर कॉलर धरेली? आपका मैं ये तेल और बालू तो है 3 मंजिला मंडप मकान पतल है दिए। हाँ। आय, आ देहाली हमको 500 रुपया होना चाहिए ना। आय, तो हमको आपको एगो पाई ताहे दिए, एगो पाई ताहे दिए हम तो। मूर्ख चपाट, तोरा 500 रुपया नहीं देलियो कि एगो पाई देलियो? हैं 500 के नोट तोरा देलियो कि नहीं देलियो? तथमा ताहे दिला दिया, तथमा ताहे दिला दिया। मूर्ख चपाट बहू को बता कहीं के रे। आप हमको एगो पैसा दिए 500 रुपया तो मतलब आप जानते हैं 1 2 3 4 5, 5 गो होगा तब ना 500 रुपया होगा। अरे तू बता छी 500 जे रहे 5 पर 2 टा जीरो रहे एकोटा रहे तो 500 रहे है। ये सेट अप इडियट नॉनसेंस, माथा में दे दिया बिना मतलब के तन थन। आई ओ तू मूर्ख चपाट छ, तोरा हम कथी समझाइयो की कहियो? हां ये थी बहु हमको थिता दिया है ई 5 दो दे दा पुला तलते तब हुआ 5 थो, आ एगो दिया तो एके थो हुआ। अरे आ तुम पाँच 100 रुपया हमको दिया। 500 के नोट हम तोरा देन छलियो, 500 के 100 के नोट किया देब रे? देखिए मालिक ऐसे नहीं होगा, चलिए मेरे बहू के पास, चल। मेरे बहू के पास चलिए, चल, और चल। वहाँ आपको पुलवा से तलाइन दे। हाँ तो चल, चलिए। चल तोरा बहुए के पास चलिए। पूरा से कर कह दै छौ, चल। गेदा गेदा कहलिए लेकिन सुति रहै छी, लेकिन बजार खसल लाइनो कटि गेलै, सुते बने के लै छी, नहाइए लै छी, सबसँ नीक बात। आइए दादी, आइए दादी, आइए। हाँ, हाँ। ऐ, आप कहिए हम बहु दौ तो हम हमरा बहुत कहिए, ऐ, कहिए की हमरा बात बहुत। है? आय? आय? की बात अरे है? 500 के एकरा नोट देन छलै त किया अहाँ 100 के नोट बता रहल छियै? 500 के नोट? आय? गेदा गेदा ई त मालिक के बजाय के लऽ के चलि एलै, अब हम की कहिए? आय। हम तो बू बहुते जो है बुड़बक मत थमा लिए, पढ़ा लिखा है। अरे पढ़ा लिखल है त हमहूँ पढ़े लिखले छी, हम ए? मूर्ख चपाट नहीं छियै। 500 के नोट हम तोरा देने छलियै, 500 के। तो 500 दिए तो अरे 5 गो नहीं। दीजिएगा तब ना। या आय? मालिक 500 के नहीं देने छलियै, 100 के नोट एके गो देने छलियै। ए, हाँ। एक सौ के नोट एकेटा देने छलै, 500 या के नोट देने छलै। अखनो देखै छियै, अखनो हम रखै छियै। ई पैसा देने छलै कि नहि देने छलियै? अरे देखी एहन पैसा देने आय छलियै, तो 500 एते थोड़ा रुपया हुआ उ। बता छी 100 रुपया, ई 500 है, 5 पर अरे दूटा ई जीरो है नहि त 500 छलै। नहि भेलै, 500 या नहि छलै। ए, ई छलै, 100 या छलै। हम तो ठीता था बहुत कहेगा वो हाँ। बात होगा कि हाँ, आप तो पढ़ा करे लिखल तो हो छियै। जाएगा। हे, हमर घर वाला है मूर्ख बौक बकले, लेकर मतलब हम नहीं छियै, हम पढ़ल लिखल छियै। हाँ, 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 हम हाँ। जखन चाहबै तखन हमरा नौकरी भऽ जेतै। सही बात कहै छै, त बड़ पढ़ल लिखल छियै। अरे अरे देखिए। तोरी बहिनी, खोलना नहीं। एकरा हम देलियै 500 के खोलना नहीं नोट। है। आ ई छोरा ढोरबा बुड़बक है, एकर बहु होशियार है, एकरा उल्लू बना रहल है, एकरा चक्कर में हमहूँ बदनाम भऽ रहल छी। खोलेंगे नहीं। अच्छा रुक, ई खोलेंगे बदला हम नहीं। तोरा से लेबे करबो। अखने हम तो है कतिया पिदा लहा है, कतिया पिदा के टांग कटा जेत। आ मालिक को छीजे हम गंदर बौका, उतार। बौक बकले, टांग कटा जेत। अपने टांग ए। कटा जेत। लोथिए लोथिए, क्या क्या आप थमा दिए हैं? आइए बोली। अच्छा ठीक है, हम 500 के नोट नहीं देलियै, 100 के नोट देलियै, ठीक है? देखो मालिक, हमरे से गलती भ गेलै, हमरे से हाँ, गलती तो अपन भऽ गेलै। गलती मानू। हमरे से गलती भ गेलै। 3 तला मकान है का मतलब ई मत थमा दी दिया कि मैं बुलबक हूं। हाँ। अच्छा ठीक है, हमरे से गलती भ गेलै, 100 रुपया देलियो, 400 रुपया तोरा हमरा पर लेकिन रहि 100 किया देबै? बक बकले है, नहीं बुझाबे एकर मतलब कि ठेक लेबै। वएह ना। 500 के दियो, 500 के दिहाड़ी। अच्छा ठीक है, हम 500 देबै दिहाड़ी। हाँ। लोद मेला बहु थाप लेता है थाद में, कितना तमाते आया मेला था। अच्छा ठीक है, ठीक है। तहा तब ना हम बात के बूढ़ा 10 रुपया दीजिए ना, दीजिए ना ना। अरे देबो, भ गेलै ना बात। ठीक है, ठीक है। अरे हाँ, ठीक है। मालिक तहलौती बालू थकले है ने तेलल थे। अरे फेर खसलिए हन 2-3 टेलर। दैये ताम तोले ले। हाँ तो चल ना, कौन दिक्कत है कर, चल। लेकिन मालिक 500 के देथिन, 500 के। अरे 500 रुपया के हम रोज दै छियै, आ 500 या देने रहिए। अरे 100 या छलै। अच्छा ठीक है, 100 या छलै ना त कोई बात जाउ नहीं, तो। हमरे से गलती भ गेल। ऐ चल चल भी काज पर। हाँ। आ की अभी नहीं, नहीं। पीछे से जाओ जाओ जाओ। हाँ, हाँ, तले छी। जा। ताम पर। जा। है ना? हाँ, बाय। चल। बाय। बाय, छी ओ। छी ओ। अकलेलो बकलेलो सब कथु बिसरि जात, बिसरि जात। बाय, थी ओ, लव you ने बिसरत। केहन भगल से नहि जान। खैर एगो बात है, फायदे में छियै। 500 रुपया लेलकै मालिक के, कहलियै 2100 रुपया है, उल्लू बना देलियै, उल्लू। बड़ा मजा एलै हमरा, बड़ा मजा। हाँ, आइ ताम तऽ लेलियै, आब दाइ छियै मालिक के पैठा लऽ लेबै। ही आ तेतल बात तमा तो आ तब दाता बहू के फेरो दऽ एबै। ही ही जाइ छियै तऽ मालिक से पैठा मांगे 500 रुपैआ, 500 रुपैआ। आइ भी आइ दे है हिसाब से पैसा हम अपने से लेबै। गिनती तो तो मालिक। हाँ। मालिक। भऽ गेलै, बालू उठि गेलै सबटा। थाप ताम हो दिया। हाँ। थाप ताम हो दिया, बालू तो उठाते फेंक दिया। अच्छा। 3 मंजिला मर्दनी पर सबटा बालू फेंका गेलै ना? दी दी। अच्छा ठीक है, पैसा दऽ दियौ 500 रुपैआ। हाँ अरे 500 रुपैआ वो दिन देने रहियो 500 रुपैआ, लेकिन तू जे हमरा उल्लू बना देला। उला दिन ती ते थक 5 गो होना चाहिए। 5 गो दै छियौ, कैला तू घबराइ छै? जे आदमी जेनाहिते माने ओकरा तेनाहिते समझाबे के चाही। ले ले पकड़। एताई दुहाई तिलाई तौलाई पताई। 5 गो भेलो ना? भऽ आ तो 500 रुपया भेलो ना? हाँ। आपने ना कभी जब 5 गो नहीं दिलक। हाँ देख ला अच्छा से, 5 में चश्मा वाला है ना? हाँ। हाँ? ए बुलवा दे चश्मा वाला है थे। हाँ तो 5 में है ना? हाँ। भऽ गेलै 500 रुपया ले जो। ठीक है मालिक। जो आप फिर दोबारा हमरा कहली त फिर की करबो जे ठीक है। सोचले। चल छी ना, फिर फिर तले आब दे। हाँ जो गिट्टी गिरेबे त गिट्टी उठबे लागे जो। ठीक है। जो। ठीक है चले थे मालिक। जो। आब सरवा तोरा पता चलतौ। आँय ओहि दिना देलियौ 500 त कहली तोहर बहू कहलकौ की जे 2100 रुपया देलकै, आइ सार तोरा 250 रुपया देलहन, आब देखै छियौ तोहर बहू की करे। तकर बाद एतौ तब तोरा बहू के पता चलबी। छोड़ू। गदैया गदैया, ए मन नहि होया कि एकोटा काम धंधा कर, एकोटा काम धंधा। अगर हमर सिया कनि पैसा कमैतै बेसी क त एगो नौकर राखि लेतियै। मैं सड़ै छी काम करते करते अंगना घर बहारते बहारते। कह त एहन गर्मी में कोनो काम नानी टा के काम कर त पसीना से त पूरा देह भीज जाइ है। छी कहाँ गेलौ ये, कहाँ गेलौ? केना छी? हे टमाटर आबि गेलियै। टमाटर आबि गेलियै? ही। 500 रुपया देलौ? आइ त बुझियौ कि हम पूरा पैसा दिन ती तो लेली हन। हाँ। हाँ, दब तक दे है 5 तो पूरा त नहीं देलतै हन, हाँ। तब तक हम लेलियै हन नहीं। अच्छा। लाथू लाथू। 3 4 5, हाँ? 50 टके 5 गो 250 रुपया। है ना, है ना 5 दो। आय। ए, 250, 250 गो है, 250। आय। 250। हाँ। आय त तहले कि 5 गो पुला ते दे दे दा त बुझो कि 5 गो नमली हो दया। तो 5 गो आय? नमली दे दे तब ना। ई 5 तो गो 5 गो दिया ना। 5 गो 50 टकिया छै। ई 250 भेलै। फेलो आप बुलबत बना रहे हैं, हम तो फिर बुलबत ए, बना रहे हैं। बलवा। आय? बलवा चले। मालिक तो हम ठंडा देते हैं तो 5 गो भाई बुला दी ना के भाई। यो हो तो बीचे में चलावे छथिन। आय, बीचे में आवे छथिन यो हो। तो टाइम लेने चल जाए पर ना। अखनी तुम दाओ ना, अभी हिथा पूरा अरे नहीं हिसाब हुआ में है। पूरा भेल है, घाटा है पैसा। हमरा दो दियो, अपन हिसाब करैत रहो। या हमरा कथु टाइम का? नहीं जाए। भर दिन देहाड़ करते करते कते पैसा बने है? कते 500 बनै छै। 500 बने ना? देखो 1 2 3 4 5 तो पाँच 250 भेल। 250 भेलै ना? आ ई कोई 500 भेलै। एक नंबर का गुलाल बकले है, बहिर बता सही करे त। मालिक कहिए हमको नहीं था भेलै बात छै। कहाँ थी? 5 दो आपको पुला दे दे दिया, 500 हो दया। अरे 5 गो नंबरी दही तब है 500, 50 सखिया 250 भेलै। नामो से छै ढोरबा से छै के करनी। ई त मतलब मालिक फेर ठेक लिया। अपन सर पे पकड़ा सजा। आय। ठीक छै, ठीक छै, जाइ छी। उठल बा को हम थोलेंगे नहीं। अकलल बकलल कहीं के पिंजरा बंद कर। कहने जकर रुक तकर फूक भारी से है एकर हाके। हट राख एकरा। बधी आ चलू ही मलिकवा बुझिया एहि बेर हमरा चुना लगो लगे ना, हमरा चुना लगो लगे, छोड़बै नहीं हम। चलू चलू अहाँ। हम कहाँ तनी? हाँ? हम कहाँ दाइन दे? हम कहाँ जाएंगे? हम मारते यहाँ ना दाइन दे, उसको थलवा को कोची कोची काट के मसाला उसमें छीट करके बिरयानी बना देंगे उसको, माए बिरयानी बना देंगे। ही? फिर थक लिया। राजा जी अब अहाँ भूते कमायल धमायल नहीं होत, हम बुझ गेलिए। ताहि दुआरे कते देते? ताहि दुआरे जाओ अहाँ बर्तन माजू, चूल्हा चौका देखू, आ काल्हि से हम काज करब, अपने जेबै। ए हाँ। ता तितिन थिदुन थेहा पैल ए? ले काम तलना आसान बात नहीं है। पसीना देखो कितना गीला है, से देखो दंडी पूरा भीजा है ना। आय? तो घर में कोनो कम काम करे नहीं पड़े है क्या? घर में बड़ काम करे पड़े है। काम चलते चलते धोली झिल्ला हो जाता है, आपके बस के बात नहीं है। चुपचाप रहू, हम सब कर लेबे। आ देखबै 500 रुपया ल के आई बेटा करबै। ई लिया बाल्टीन, जाओ कल पर बर्तन सब हुआ तो बर्तन सब माज के धो के रखल, आ कथी कहे पानि भर के रखल, चूल्हा चौका नीप लेब। ठीक छै? आप जाते हैं ताम पर, हम जेबै काल्हि से आब काज पर। चुपचाप अहाँ जाओ, जाओ अहाँ। ठीक है। आ चूल्हा चौका के लायक छी। वो नहीं तो हम दाता है तो मालिक हमको थैत लेता है, ते दुआ ले आपे दायन दे ताम पर। हाँ। आ हम धर आनते थप ताम चल लेन दे। अकलेल बकलेल पहले से हम ही बुझतिए तो आई दिन देख पड़ते। तोरा घर में खुशिया नहीं होते तने I love you तू कल हम बड़ मन लगे है ना। हां ठीक है ठीक है, हम दाते हैं बर्तन मजने। ने अपने चुआओ, ने अपने चुआओ। दाते हैं बर्तन मजने। छमसुआ धिया पुता जका तुरंत नेप चुआबे लगे, काना लगैत रहे हां। आब काल्हि से हम अपने काज कर देबै, आ तब देखै छी मलिकबा के के केना दै है के पैसा, एको रुपया कम जे देतै तो कोदार लऽ कऽ नहि हम चानि के छील देलियै तऽ हमरो नाम नहि चौरा पट्टी वाली। ला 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 ला। रे बौका की हाल समाचार हो रे बौका? की तहला ले, की तहला? बौका हमला बरकत रही। कथी छल मार कहि छल मार कहि हमला तो मौका कमी ले, आय हमरा तो मौका कमी। यार बौका से तो बौका नहीं कहियो तो कथी के बाप। ढोलमा जी का ढोलमा जी प्रधानमंत्री छी जे ढोरबाजी कहियो, ढोरबाजी बौका। नहीं तो पटक के गोट गोट के ढोरबा निकाल देबो हम गांठ से। आप की अलुआ गोट गोट करके बौका निकाल दे। जी। तोरा पप्पा बोलबो पप्पा। की तो जा मतलब ले, की को मतलब है? के मतलब फुटानी जा रहे, बहू के भेजने आ काज पे आ त फुटानी जा रहे। ले किया ना डोरिया फुटानी पैंट पहन के। कलब ले, किया फुटाई ने कलब? आय? हां, अच्छा, बहू हम किया नहीं कलबे? बहू बहू के कमाई पे किया नहीं कलबे? ए तमी त बात हे। तमी त बात कर। बौका ओका ओ त मालिक के साथ चोट में चोट मिलबे हो। की तली? मालिकवा के तोर बहु चुम्मा देलको चुम्मा। बाप की अलुआ काज करबाबे आ बहू के। मालिकवा हमला बहू के तुमा न लेलकै? हां। छते में? हां, मुच्चे में। ओ छलमा मालिक के ई मदान हमला बहू के तुमा न लेतै। आय आय तक धोतिया हमला ठीक के तुमा नहीं देलक, आ मालिकवा के तुमा दो देलकै। आओ। एमहर के कोन काम कहलखिन हँ? अरे बाहर कुछ सामान सब पड़ल है ने, हाँ। ओकरा उठा के जे है अंदर रखे के। अच्छा ठीक छै। हाँ। कोन सामान सब छै? आओ ना, आओ ना, बतबै छी। ठीक छै। मालिक जौं आबै छी गेट पर कि गेट ढक ढकाबे के है, के है? मालिक मैं आपको छोड़ूंगा नहीं। हाय, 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 दूंगा। या। दूंगा, हाँ। पता है भगल हन कि तू पगला की गेला। करै छी से नहि? पगला गेला हन तू। हैं? हम पगला गए हैं। अरे आप पगला गए हैं आप। हम पगला अरे? गए हैं। हाँ। की बात है, कैला झगड़ा करै छी अहाँ? की बात है? ये तो का तुम ही ना, ये तो पैसा हमको दो है। पैसा मंगल वाला देता है। हाँ। आ, ये जो है, आप पहले मेरा सब- बाप के तुम आता है लिया। ताहे मेरा बाप के तुम लिया तुम। की my, की my? तुम्हार से ई कथी बजै छै? बुझा, आयो कथी बजै छी या? ये गरीब आदमी मेरा बाप है, काम करने के आया है कि चुमा देने के आया है? अरे तोरी बे। हैं? हम कखनी एकरा बहू के चुमा लेलिए? हैं? हैं? सरवा कही के झूठ फूस के इल्जाम लगाबै छै रे। बहू के बता झूठ फूस के इल्जाम लगाबै छै। तुमको मालिक तुमा लिया है कि नहीं तुम लिया है? अरे मालिक हमरा किया चुमा लेते? हैं? हमको आदमी कहाँ है कि नहीं कहाँ है रास्ता में? के कहला? हैं? बहू के बता, सही में बहू के साथ साथ तू पगलाइयो गेला हन। कोई आदमी कहते जे कान लऽ के भागले कौआ त कौआ के देखबी कि अपन कान के देखबी? देखिए मालिक, सही हम बात झूठ है, नहीं बोल रहे बकले हैं। नहीं, कही के? हमला गांव के मंगलुआ बोला है कि जहाँ पर तुमला बो मलिकवा के थंगे काम कर रहा है, वो तुम्हारे बो का तुम्हारे लिए। बट, बट। गइया गए, हाँ। गइया गए, मारबो मुंह फुला देबो सीधे हम। या, केहन भऽ गेली अहाँके लेल बकलेल बक सौ रुपया देलक। आ ओहि दिन जब 250 रुपया देलियै तब कह की की कहलियै? कथी? हाँ? कथी की कहलियै? जे 250 रुपया देलकै। ठक लै छै हमर घरवाला के। हम ठकै छी? ताहि दुआरे अपने से काज करालियै हन। अपने से काज करे तऽ देखलियै कथी कहै है, तें दुआरे से निकलू, दुनू तोरा निकलू, है निकल। हाय, निकल। हम केकरो किया नहि निकलियै? केकरो नहि काज कर देबै, चल निकल। हमर कोन आइ के गलती बाद है? तू हमरा में दुनू प्राणी कोई नहीं अभी काज करे, केकरो नहीं रखबो दुनू में से। मालिक गरीब आदमी अपने छियै। गदहा, अपने मूर्ख, अपने चौपाट, सब कुछ अपने उल्लू, हाँ? मालिक। आ हमरा पर झूठ फूस के इल्जाम लगाबै है। मालिक। एहन एहन लेबर मजदूर के हमे ओकरा रखै छी। छोड़ो से ना, हम तऽ नीक छियै ना। नहीं नहीं, हम केकरो रखब। चल गया निकल, निकलो यहाँ से, निकलो। निकलो। तऽ कहैया करे अब देखो काटि देबो, हम काटि देबो बकला कहि कन मनसा नहीं त बक बता कहि के केना के पेट पर राम गिरबै छै तू। काटि देबै तऽ हमरा खून बहि जेतै। आइ, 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 आइ। तोरा बहुत हम बर्दाश्त केलियो, आब नहीं बर्दाश्त कर सकै छियो। आब तोरा लिए एक मिनट नहीं रहबो हम। हम बेदा बात कहै छी अहाँके। आइ बेदा बात कहै छी। केकरो बहू के चुमा लऽ लेतै तऽ मर्दबा के के बुझेतै? अरे के चुमा लेलकै, के चुमा लेलकै? खाली चुमा चुमा के नहीं है निर्लजा बेला जे लाज लेल तऽ होय नहीं है कनिको। तऽ ओ नहि लेलक से? नहीं। बुझाइए आइ के मतलब मंगलुआ थोला हमरा थकि लेला। आइ बुलबक छी तें ने हमरा थकि बुढ़बक लेलक। छी तब ने कोइ बुढ़बक बना दे हा, लेकिन बहुते भऽ गेलै। आब कान पकड़ै छी, नहीं रहब अहाँके साथे अहाँके घर में। आइ के आइ अखन के अखन हम नहीं हट जाइ छी। अकलेल बकलेल बौक बता रह के ले मनसा। ए, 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 हे, देखियौ देखियौ, आइ अब हमर जे है बहुओ थोड़ि कमला भाँजि देलै आ गहूँम के थोहाली आ परोल के तरकारी के बना देतै? थथलावल बादो अहाँ तब छी तू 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 ततै छी तऽ देखलियै नहि मुलुक तपत डानि कऽ कते हम जे थका गेलियै का आइ आ गाँव घर तऽ थोड़ा हमरा थाकि लेलक आ मुलुक थमैत का। ताहि दुआरे कहै छी अपने थपते कि आइ युगमे जे है पढ़ाइ लिखाइ बहुत जरूरी है, ताहि दुआरे पढ़ो लिखो आ जे शिक्षित बनू, बुझलहुँ कि नहि? ई नहि कि हमले नहि तऽ बुलबक बनब आ यहाँ तऽ तहूँ लोक थकि लिअ।